आउ सब गोटे के एहि वीडियो में स्वागत अछि। आइ हम बना रहल छी आलू बिरिया के तरकारी। ई बिरिया बथुआ साग के छी। जहिया हम बनेने छलहुँ हन तऽ ओहि दिन से अहाँ सबके हर सोशल साइट पर बहुत रास फरमाइश छलए जे दीदी एकर रेसिपी देबै। तऽ चलू बनल रहू वीडियो में, हम कोना बनबै छी से अहाँ सबके देखबै छी। तऽ सबसँ पहिले हम आलूके उसीन लेने छलहुँ, ओकरा छिलके एगो छिपलीमे राखि लेलहुँ आ सबटा मसाला हम ओरिया लेने छी। अहाँ सब देख सकै छी प्याज, लहसुन, नून, हरैद, धनी, मिरचाइ, टमाटर, कनि कश्मीरी मिर्चके पाउडर, इएह सब। कोनो विशेष मसाला नहि दै छियै। सबसँ पहिले कड़ाहीमे तेल गरम कऽ कऽ हमसब बिरियाके भुजि लेब। बिरियाके धीमी आँच परमे अहाँके जब तक भूरा नहि हेतै ताबे तक भुजैत रहब। आओर अहाँ बताबी अहाँ सबके जे हम एक हाथसँ मोबाइल पकड़ने छी, वीडियो बना रहल छी आओर दोसर हाथसँ भुजि रहल छी, ताहि दुआरे से कनि केना केना निकालबै की प्रोपर अहाँ सबके हम नहि देखा सकब, ताहि लेल से अहाँ सब क्षमा करब। तऽ देख सकै छी अहाँ सब जे बिरिया भुजा गेलैए। भूरा रङ्ग जखन भऽ गेलैए तखन बिरियाके हम बढ़िआँ धीरे धीरे धीमी आँचपर भुजलियैए। एकरा एकटा बाटीमे कऽ निकालि लेलियैए, ओहिमे कऽ पानि दऽ देलियैए निकालि कऽ, देख सकै छी अहाँ सब। तखन ओहिमे जे तेल बचल छलैए ने, ओहिमे कऽ हम से आलू जे छील कऽ रखने छलियै हँ से आलूके हम ओकरा फ्राइ कऽ लेबै। आलूमे एक चुटकी नून हरदि सेहो देबै। ई दैत हम नहि देखा सकब, किएकि हम वीडियो बना रहल छी दोसर हाथसँ। एक चुटकी नून हरदि दऽ कऽ एकरा हम बढ़िआँसँ भुजि लेबै आ तकर बाद एकरा एगो छिपलीमे निकालि लेबै। तखन एहिमे से फोरन दऽ देलियैए। फोरनमे जीर, तेजपात आओर मिरचाइ फोरन देलाके बाद अहाँके एम्हर सभटा मसालाके पेस्ट बना लेलहुँ। पेस्ट बनबैत सेहो अहाँ सभके नहि देखेलहुँ, जे हमर कोशिश अछि जे कमसँ कम समयमे अहाँ सभके हम देखा दी बढ़िआँसँ। तऽ सभटाके हम पेस्ट बना लेने छी। सबसँ पहिले हमसभ एहिमे अहाँके लहसुन देबै। जखन से फोरन कनि बढ़िआँसँ भूरा कलर भऽ जेतै, जरि जेतै, तखन एहिमे हम से लहसुन दऽ देलियैए। लहसुनके कनि जरा देलासँ नीक होइ छै हमरा अपना, आओर कतेक गोटा एको सङ्गे दऽ दै छथिन, तऽ हमरा कनि स्मेल लागैए, रहि जाइ छै लहसुनके, ताहि दुआरे हम पहिले लहसुन जरा दै छियै। ओकर बाद हम प्याज दै छियै आ प्याज देलाके बाद अहाँके प्याजोके 2-3 मिनट तक से ओकरा हम जरा दै छियै, किएकि प्याजमे पानि रहै छै, कनि समय लगै छै। आ बस आँच हम हमेशा बहुत तेज नहि रखै छी, मीडियमे परमे रखलहुँ, किएकि धीरे धीरे जे भुजै छै ने तऽ ओकर स्वाद बहुत सुन्दर होइ छै। देख सकै छी अहाँ सब जे हँ, आब देखियौ प्याज भुजा गेलै हँ। जखन प्याज भुजा जायत तऽ अपने से ओहिमे से तेल जेना कनि कनिके से छूटऽ लगै छै। आओर तकर बाद जतेक मसालाके घोल बनेने छलियै, नून, हरदि, धनी, मिरचाइ, सबकिछुके, वएह घरेलुओ घरेलू मसाला जतेक अपना सब सब दिन खाइ छी, कोनो विशेष मसाला नहि दै छियै, तऽ ओ मसालाके घोल बनाकऽ दऽ देलियैये। मसाला अगर अहाँ अखरा देबै ने तऽ ओ बहुत जल्दी जरि जाइ छै, तऽ ओकर एकटा अलग स्वाद होइ छै, आ घोल बनाकऽ देबै तऽ कनि समय लागै छै भुजैमे, तऽ ओकर बहुत नीक स्वाद होइ छै। तऽ जखन ओ मसाला भुजा गेलैए तकर बाद जे टमाटर काटिके रखने छलियै महीन महीन, से टमाटर ओहिमे कऽ दऽ देलियै हन आ टमाटरोके बढ़िआँसँ भुजि देबै। जखन टमाटरो बढ़िआँसँ भुजा जेतै, देख सकै छियै अहाँ सब जे टमाटर से आब भुजा गेलै ओहिमे, तऽ तकर बाद जे सरिसो पीस कऽ रखने छियै से अहाँके देबै। ताबत कनि कश्मीरी मिर्चके पाउडर से दऽ देलियै। ई देलासँ अहाँके तरकारीके रङ्ग बहुत सुन्दर भऽ जाइ छै, लाल टुहटुह। तऽ कश्मीरी मिर्चके पाउडर दऽ कऽ ओहो कनि चला देलियै हँ। जखन अहाँके से भऽ गेलै बढ़िआँसँ, तकर बाद आब एहिमे अहाँके हम से सरिसो जे पीस कऽ रखने छियै से सबसँ बादमे दै छियै। जखन मसाला भुजा जाइ छै ने तखन सरिसो देल जाइ छै। तऽ अहाँके हम बताबी अहाँ सबके जे हम सरिसोके डस्ट बना कऽ राखि लै छी, किएक तऽ कनि मिक्सीमे नहि पिसाइत रहै छै, ताहि दुआरे अहूँसब 100-150 ग्रामके डस्ट बना कऽ राखि सकै छी। आओर सरिसो देलाके बाद 1-1.5 मिनट तक ओकरा भुजै छियै, जे बस ओकर अपन कनि जे सरिसोके जे अपन स्वाद छै से कनि चलि जाइ, आ बहुत देर तक नहि भुजबाक छै। सरिसो देलाके बाद से अहाँके से जखन देखियौ भुजा गेलै मसाला, मसाला भुजा गेलै, तकर बाद ओहिमे से आलू दऽ देलियै, आलू जे भुजिके रखने छलियै हँ। तऽ आलूओ देलाके बाद से 1.5 से 2 मिनट तक ओकरा बढ़िआँसँ भुजा देबै, किएकि आलूमे अपन सबटा मसाला पकड़ि लेतै, स्वाद आबि जेतै। देख सकै छी अहाँ सब, मसाला भुजा जाइ छै तऽ अपने अहाँके समटा जाइ छै। देखियौ तऽ आलू दऽ कऽ सेहो भुजि देलियै। जखन हुए कनिके देखा बुझाइ छै जे भऽ गेलै, भुजा गेलै, अपने अहाँके सुगन्ध आबऽ लागत, तकर बाद ओहिमे से रस दऽ देलियै यऽ। रस अहाँ अपना हिसाबसँ से अहाँ देबै। कनि पातर रस एहि दुआरे शुरुआतमे रखै छियै जे अहाँके बिरिया कनि आसानीसँ सिद्ध भऽ जाइ छै, आओर आलू उबालल रहै छै ने तऽ ओ गढ़ा जाइ छै बादमे। कनि काल जखन उतारबै ने, छोड़बै ने, तऽ ओ गढ़ा जायत। तऽ तैयो अपना हिसाबसँ जाहिसँ नीक जे खायब ओहि हिसाबसँ रस राखि सकै छी। आओर देलाके बाद जखन खौल जाइ छै, रस गरम भऽ जाइ छै, तकर बाद से एहिमे से बिरिया दऽ देलियै। देखियौ, हाथसँ बाटी छुटि गेल, क्षमा करब अहाँसँ जे एक हाथमे मोबाइल छलै आओर दोसर हाथे देलियै। ध्यान कनि रहै छै वीडियो बनबै काल, कनि दोसर तरफ चलि जाइ छै, तऽ गलती भऽ गेलै, हाथसँ छुटि गेलै गलतीसँ। बस दऽ कऽ से ओकरा मिला देलियै हन। अहाँके बिरिया देलाके बाद देखियौ, जखन खौल जायत बढ़िआँसँ, ओकरा करछ लऽ कऽ चला देबै, छोलनी लऽ कऽ बढ़िआँसँ चला देबै जे सभटा मसाला सभटा एक रङ्गसँ मिल जाय, कतहु लागल भिड़ल नहि रहै। बढ़िआँसँ चलेलाके बाद जखन ओ खौलऽ लगलैए, देखियौ, ओकर बाद कनि एकरा 5-6 मिनट लेल थारी लऽ कऽ झाँपि देलियै हन। बस 5-6 मिनट एकरा रहऽ देबै धीमी आँच परमे। आओर देखियौ, देख सकै छी अहाँ सब जे पूरा एकदम सिद्ध भऽ गेलै। अहाँ उठा कऽ सेहो देख सकै छी हाथ लऽ कऽ, सिद्ध भेलै कि नहि भेलै। तऽ देखियौ, बहुत सुन्दर से देखियौ, फुलि फुलि कऽ बिरिया कतेक सुन्दर भऽ गेलै, सिद्ध भऽ गेलै। तऽ अहाँ सब कोना बनबै छी से अहाँ सब बतायब। आओर बहुत सुन्दर लागै छै कहियो काल से खायमे, अपना सबके जे पारम्परिक तरकारी छी। तऽ चलू, हम कोना बनबै छी बतेलहुँ। मिलै छी अगिला वीडियोमे।